आइए। हम्म। जुग जमाना कते आगे बढ़ि गेलै की। डेवलप कइए गेलै। हाँ। पहिले 2G 3G छलै, अभी 5G के जमाना भऽ गेलै। देखियौ, पहिले के मनसा सब हम्म। काम काज करऽ मे कते भूत जकाँ खटै छलै की। हाँ। हाँ? हर पालो सेहो अथी करै छलै, कोदारि भरि पारै भरि दिन छलै। कोदारि पारैत रहै छलै। हाँ। हमरे लले ना बाप हमर जे छलै हाँ। से कोदारि पारै, हर जोते, आ हमरो कहियो कहे हेंगा दऽ दी, आ हेंगा पर जब हम चढ़लिए तऽ गिर जइए, जाइन से गिर जइए कि हमरा कहत नहि करे ला। हाँ, आ आब तऽ कोनो कोनो मर्द के साफे काज नहि करऽ के मन होइत रहै छै। हाँ। आब जेना अहीं के कथी कहै? काम काज करऽ के मन नहि करैत रहै। एगो बात उदाहरण दऽ रहल छी कि उदाहरण दऽ दऽ के तू की कहै छी हमरा सब पता चल गेल। आब अहाँ कहबै तने मारैए, हम ताना किया मारब अहाँके? कहलियै कि जे अहाँके तऽ काम काजमे मोने नहि लगैए। आब नहि लगैए चाहे नहि लगैए, बात तऽ बराबरे छै की। कहे ला मतलब नहीं, तू कहे ला की चाहे छी? ताना एक बार मारे छै, एक बार नहीं करे के मन करे, कहे ला की चाहे छी? ताना मारऽके कोन बात छै? अहाँके कमाइ खोटाइके मन नहि करे की, तऽ घर दुआर तऽ एना नहि चलऽवला छै। तो दूसरे कोई कमा के देते तोर से गाना कहाँ कहै छी आब। मतलब तू कहे ला की चाहे छी? प्रेम से पहले गोर जात ला। तऽ गेल छलियै लाल काकी ओतऽ, हुनकर बड़का बेटा नहि छै? हाँ। हाँ, तऽ ओहि अगरबत्ती फैक्ट्रीमे से लऽ गेल छलखिन हमरा। बहुते मौगी काज करै छलैए। हमरा 9,000के महीना पर बात करबा देलखिन। हाँ। हाँ, तऽ हम कहलियै, भैया, हम करबै नौकरी। तऽ नौकरी लागि हम ओतऽ साइन कऽ के चलि एलियै। कहलियै, अहाँ नहि कमाइ छी तऽ कमसँ कम हम कमेबै ने। हम औरत नहि छी जकर मनसा नहि कमौतै तऽ मौगी नहि कमौतै। ते हम सोचे भोरे तू निकलला है तऽ 2 घंटा पर एला है कतऽ से? मतलब ओतै गेल तू छलियै। काम करे जेबी ने? हाँ। भरम में बौआइ छै। देखियौ, घर वाली के काम है घर में रहना है, घर में काम काज करना है। आ मर्द के काज छै? मर्द के काम है खाना मर्द- पिनाइ, घूमना है। घूमना है। हाँ। आ घर चलाने के कर काज छै? मर्द के काम है। हाँ, घर चलाए औरत के काम है। औरत के। आ मर्द के खाली खाना या बौआना। हाँ। की घर कतौ से चले, ओहिसे कोनो मतलब नहि छै। मतलब तू बेर बेर की कहै छी कि हम बैठ के जे खाइ छी ओ ताना मार छै कि हमर सब दिना काम इएह रहलै हन। हम खायब, ऐश मौज करब बैठ के। अच्छा, तू ऐसे मौज करबही, भर ढेर खा के भर गाँव बौएबे करबही, तऽ कखनो ई सोचलही यऽ कि हमर घर केना चलत, नून तेल के जोड़ के देत? नहि सोचलही यऽ ना? मौगी के हमरा साड़ी साया ब्लाउज के देत? मतलब तू हमर दादी छी? आँय? दादी। जे बुझ, दादी की नानिये बुझ तू, लेकिन तू चाहे छी प्यार से समझा दे समय देख और अच्छा तऽ औरते जकाँ रहब, लेकिन हम जे करै छी, बैठे के खाइ छी, कहीं घूमै छी, ओ हमर काम है। अहाँ की चाहै छी? अहाँ कमेबो नहि करू आ नहि हमरा काज करऽ दिअ। हाँ, तू नहि काम कर। आँय? हमरा जे मन होतै हम अपन काम करब। तऽ हम- तू घर में रह, कोनो दिक्कत हो? न हम काज करबै, नहि अहाँ काज करब। हाँ। तऽ घर केना चलतै से पहिले कहू। घर जेना चलि रहल है, चलिए रहल है। केना चलि रहल छै? अखन भनसामे हरदी नून छै कि नहि, अहाँके बुझल यऽ? हमरा ई तोहर तोहर बेटर है ना, तू जानबी ना। हाँ। हम कोनो मनसा संगे गलत काज कऽ के लेबै तऽ अहाँके नीक लागत? गलत तू किया करबी? यह तऽ मजबूरी इंसान के बहुत गलत से गलत आ सही से सही चीज करवा दै छै। जँ मनसा भऽ के अहाँ नहि कमौबै, घरमे अहाँ अर्थ उपार्जन कऽ के नहि लगा तऽ तू गलत मजबूरी में, मजबूरी देखियौ, पहिने पहिने बात सुनू। मजबूरी में औरत तऽ घर से बाहर जेबे करतै। घर से बाहर गेलाके बाद आब ओ नीक काज करै छै कि बेजाय करै छै, ओकरा पे डिपेंड करै छै। देख, आँय? तोरा अहाँ की- दिमाग में कोई कचरा भर देलको हन ज्यादा, जानी कि नहीं? आज से तू घरे में रही, निकलबी बाहर तो फिर बुझ लिया। मतलब तू कहे ला चाहे छी कि हम कमा ला निकलू आ हम कमाओ। देख, बात तू नहीं के सिखल तोरा के? ई बात? सुनू, पहिले सुनू। हम गेलियै 500 रुपैआ आनै ला, कियाकि आब घरमे नून तेल हल्दी किछो नहि छै, कर्जे लऽ के खाइ छी। तऽ हम भर गाँवसँ कर्जा लऽ लेबै तऽ हमरा के देतै? हम गेलियै 500 रुपैआ कर्जा लाबै लड़का के बड़की पुतोह से, तऽ ओ कहलखिन कि जे भैंसुर से मांगू ने। हम मुँह झपने हुनकासँ मंगै, भैया, 500 रुपैआ देथुन, हल्दी मिरचाइ हमरा घरमे। अरो बा। ओ वएह हमरा कहलखिन कि कनिया, घरवला नहि कमाइ छौ छौड़ा, तऽ कते दिन दुख झेलबा? जे हम जतऽ मैनेजरके काज करै छी ओतहि चल, तोरा बात करा दै छियौ, इज्जत से अपन कमाइया। तऽ 9,000 कमाइ। दिमाग नहीं हो, दिमाग नहीं हो। अपना सह के बुराई कर तो आ तोरा के कहलको पैसा मांगे? हम छले ना, हमरा के तो हम जहाँ से मन होते तहाँ से देतियो। पाइ नहि आनतियै तऽ पेटमे आग केना लैतियौ सरदुआ? देख। आँय? तोरा के कहलको पैसा मांगे ले, आँय? पैसा पैसो नहीं मंगिया, सरदुआ के पेट में बंदूक दूर कऽ दिए, कचरी कऽ दिए, टुनकी वाला रे। मत तोरा मतलब तू ही मरद तू छी ने, हमरा मौगी समझै छी। तू मौगियो रहिते तऽ नीके छलैया, कम से कम घरमे बर्तन मजते, हम कमा के आनि दियौ, सेहो नहि छै। बहुत तू बढ़ि चढ़ि के बोल रहल छी, बुझली कि नहि? बढ़ि चढ़ि। हाँ। सरल। आ आइ दिन से निकलला घर से दुनिया आ नहीं। ककरो जो ओकर से कमाई है, ओकर बहु कमाई है, मतलब यह फतका करे तू एलिए ने। ओ, तो बहुत सज्ञान। तू मौगी तो चाहे बहुत- मौगी जगह रह, घर में रह, निकल भी। घर ढीर खाइ छै, बौआ छै, तू बहुत सज्ञान। हम हाँ। एतेक टेंशन लगा हम मरद छी, हम शान से कतौ घुमि सकै छी, कतौ जा सकै छी, हमर काम है। रे आ तोहर लाज काम नहि होइ छौ, रे लाज नहि हमरा होइ छौ। दुनिया के देखै छी माता सबके कमाई तऽ लाज नहि होइ छौ तोरा? हमरा किया लाज? हाँ? लाज किया? वएह कमाई देख के लाज करब? शरद। कमाई देख के ककरो लाज करतै? हाँ। हमरा जे मन माने है से करै छी। हमरा जे हम मन नौकरी करऽ जबौ तऽ जबौ। ओ मतलब तोरा जे सोचबऽ के छौ सोच, जे करऽ के छौ कर। आ जब के एहन हो कि तोरा सलाह देलकौ कि नौकरी भेटले हन? ओ, हम आँय? कंपनी में गेल छलियै, एकटा मौगी नहि छै। हाँ। एहिमे राम छै, मौसमा छै, एकर हाँ। घरवाला छोड़ तू देने तऽ छै, बड़ एकर पढ़ल बियाह लिखल, देने तोरा छै। पेन धमा देतौ लिखा पढ़ी कऽ। पाँचमा पास छी। पाँचमा आगे पास। रस्सी भरऽ के ड्यूटी भेल। हैं। हम्म। देख, हम अपने जेबै, ओकरा कहबै कि जे हमरा घरवाली के सिखेला पड़ेला, ओ काम करे लायक नहीं है, ओ नहीं करते। अगर इहो के बावजूद तू निकलली घर से, डेन हाथ तोर हो आ घर में बैठा देबू, बुझल कि नहीं? रे बड़का चलल काम करे वाली। हमरे तऽ की? कथी कथी करी? तोरा रे तोरा छै तऽ हम भूखे मर जाए? हाँ? तोरा छै तऽ भूखे मर कथी के जाए? भूखे मरलिए? खाना है मिले है, जे है कुछ है मिले है, खो ऐश कर। हाँ। हाँ। आ जे है कुछ खत्म भऽ जेतौ तऽ थूक चटबाही, गू खेबही। फिर? गू खेबही। ज्यादा कछो नहीं बचे, बुझल कि नहीं? गू खेबी, गू खेबी। वाह रे। हमरा जहाँ से होते हम आनबो, खिएबो। हाँ, हमर बेटर है, तोहर बेटर हो, घर में रहना है, हमर काम है जहाँ से हम जे करी, बुझल कि नहीं? ओ, ओहि दिन में बस आ- आया कहलियो कि नून लके आ दुकान पर से, तऽ तू गेले तऽ उमरे दलान पर काका के सुत रहले आ तू नून लके नहीं ले। वहाँ छोरा सब लूडो खेले छल, वएह बैठ के खेले लगलिए छै। तू तऽ खूब हमरा जोर के खियबै छै, तू हमरा खूब जोर चीज के खुआबै छै, कमा के खुआबै छै। तू- देख, ओहि काम जे हमरा भेटलै ओहि में लबड़ी फुसियाई के काज केले अगर हाँ। तू बुझ रखिए। ओ मतलब चाहे छी कि अभी तक काम नहीं करै छै तऽ एते दबाव दै छी। हाँ। आ जहिया तू कमा के 50 रुपया आनबे, काज होती तऽ तू अखनो कहिते, हाँ। हो गया काज छोड़ दे जे बात कैले ह, हाँ। हम जाइ छी कमाए, लेकिन तोरा लाज भरम में जाए। हमरा- तोरा लाज हमरा- छौ, निर्लज्ज छै ना। फेर कसो ज्यादा बहस निर्लज्ज छै। हाथ पकड़बा टेढ़ कऽ देबो, बुझल कि रे? बहस कर। हाँ, चमका चमका हमर बेटा है, हम काम करू या नहीं करू? तऽ हमरो ना कर बीच में दखल अंदाजी नहीं तो कर। काज नहीं करबे तऽ हम काज करब, जेबे करबो। मार पीट। कनी जाके देखा दिया। देखिए ना। देखा दिया तू। अच्छा, देखिए। सेहो देखिए ले छियो। देखिए, नहीं कमेबी तऽ हम तऽ कमेबे करब। कमाए और कह छियो ज्यादा बहस नहीं कर, घर में रह के घर में रह आ आबै छियो घर से, अगर पता चललो कि तू फेर घर से निकलिया कोई फुसक नहीं देलको। देखी ने तू। से देखाइए दै छियो। आ तोरो गर्मी शांत कहिए देबौ, 1 महीना के पगार उठबौ आ नैहरा जाके हम 6 महीना नहीं बैस गेलियो ओतै। घर में बेटा हमरा कमाए पर कभियो तोरा छू थूक चटा के रहबौ तोरा। फिर बहस करबी, पिलुआ फिर बना के रहबौ। फिर देखबी अभी तऽ पिटबे केलियो हन, रस्सी से बांध के गुस्सा चढ़ तो फंसरियो लगा देबी। एहिना सस्ता मारिया छै, दोसा। ककरो फंसरी लगा देबी या ककरो सस्ता जहर दऽ छै। देबी। हाँ? हाँ। तऽ हमर माथा सनकतौ ने तऽ तोरा एहन नीक मसाई के ना, हाँ, मुँह छोड़- सारा छोड़ के- दवाई, मुँह छोड़ के सारा चल दवाई जइहा। के तरकारी में धऽ के। दोसर बियाह कऽ लिहा, दोसर बुझल? बियाह। चल जा छोड़ के, फिर हम बियाह करबै दोसर। ए, एक पर एक मरे। मोटे है न सोहरल जाए, एकटा बियाह तऽ केना केना भेल, माथा माथ मोड़ी चढ़लो आ दोसर बियाह करबै, आब तऽ चानी पर होके भागि जेतौ लोग। मतलब तू हमरा कहै ला की चाहै छी? तू निकम्मा छे, तू सरधुआ छे, तोरा पेट में कछबी भऽ गेल छौ, तोरा देह में कोढ़ी फूटि गेल अच्छा, छौ, तू नहि कमाए खटाए वाला छै तऽ हम कमाएब, हम चाय पाब। हाँ, हमरा आदत भऽ गेलै हन गाली बात सुनै के, बुझलियै कि नहि? हाँ, निर्लज्ज छै। हाँ, निर्लज्ज जे समझ हमरा जे काम नीक लगा कर रहल छी, अच्छा। लेकिन तू घर से नहीं निकलबी। तोरा कहने तांडव कऽ देबो, आबै छी तऽ। हुकूमत ओकर सहै छै हाँ। जकर लोग खाइ छै, हुकूमत ओकर सहै छै जकर लोग पहिरै छै, आ तोहर हुकूमत ककर, ककर, ककर पहिरै छै? हाँ, अपना बाप मतारी के। बाप मतारी, हाँ। बापे दऽ गेल साड़ी सब कहै चीज। छै ने, हाँ। गाँव में धो से ओझा का है, तो हमरा लगल है पच्चीस तरबती करे सर अदुआ भीख मंगना। ज्यादा बजना चुपचाप रह, बुझलियै कि नहि? अभी तऽ हम जेबे करै छी आ कनी निकलि के देखिया घर से। देखिए ही ने। हाँ। देखिए केना जाइ छी, सेहो की करै छी। सेहो देखाइए देबो। देखिए ने। देखाइए एहन देबो। निर्लज्जा तोरा तऽ ओनही एहन से गलानी एगो लगतौ। पट्टा चिरने भऽ। एहन गलानी लगतौ, एहन गलान तोरा लगतौ कि तू जहर माहौर खा के अपने हमरा के जे फांसी पर, हाँ। ओ अपने अपने लटकि जेबै, हम हम मरि लाज जेबै, होतौ। हम मरि जेबै। आ फट्ठा फट्ठा जे करै छै ने, हाँ। फट्ठा उहे फट्ठा छीन के आ पिछुआरा में घुसे। सेहो देखिए ले के। उ समय चलि गेलै। हाँ, हाँ, उ देखिए समय ले के। चलि गेलै। चलि गेलै। जे मनसा ना, तू मंदिर हमरा के मारबी? खोटी कोना में खोटी तू मारबी कोना में हमरा? चलि। कहले या ना चाची कि मारबी तू? कमा के नहीं खुएबे त मारबू नहीं, कमा के खुएबे त नहीं मारबू। खाली कमाई कमाई के छ। कमाई। अच्छा, जे कमेल के कथी कऽ लेलकै? कथी कऽ लेलकै? तोरा बाप के पिंडा पार देलकौ। सारा दुआरे पेट में कछबी वाला पुनकी वाला हैजा वाला आ ज्यादा कछियो मुंह सम्हार के बाजल कर बड़ सुने जा रहल छी जो ना दादा आ हमर माइंड सनक तो देखा देबो तऽ तोहर सब दिन सनकै छौ हमर एक दिन सनकतौ तऽ तांडव कऽ देबो ककरो उदाहरण नहि दिए आइ आइ के दिन ओ, कि आ ओकर फन्ना के बेटा कमाए है चिन्ना के बेटा कमाए हमरा जब मन होते कमाए फटा जे मन होते से करब ठीक है ज्यादा बहस नहीं कर जो घर में चुपचाप खाना बने आ बना खाना आ खो खइहे तऽ ककरो कहिए नहि तिलौरी सेहो तैर देबो धरि जो लिया ने। खैर लिया खेबे खइहे तऽ खैर के करैत निकलिहे जो ने हाँ। जो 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 इनका बहुत हम तऽ जेबे करै छी दादा आ कनि निकलि के तू देखैया घर से हम तब तऽ देखा जेबे करब।